सब है अपना अपनी में लागल। ऐ, हमरा इलाज के बारे में कोई नहीं सोच रहल हन। ऐ, हम अपना भरोसे जे है कतऽ कतऽ नहीं इलाज करेली, लहन से अफगानिस्तान तक, ओहिके बाद गेली कब्रिस्तान तक, लेकिन ओतौ जे है परेत सब हमरा बेला देलक। कहलकै तोरा एखन पुर्जी नहि कटल हौ। आ देखियौ घिसियोर काटि रहली हन आ भगवान हमरा जे है प्राण नहि छोटाबै है। अहाँ गेलियै देखियौ एकरो था पता नहि है। बेर भेलै बिहान भेलै काम काज करतै। हँ एकटा बीड़ी पीनाइ जरूरी, देह ठंडायल है, बीड़ी पियत तऽ देह गरम भऽ जायत। हूँ गे माय गे माय, हाँ एकर से बुढ़वा के शरम भइ छै, हाँ देखो त एकर से लाज शरम सब धो के पी गेलै हन। आइयो तोरा दिमाग उमाग है कि नहीं करती माथा में? हाँ? की बात है? हन हन आयल सीधा घर में घुस जाइ छ, बेटी पुतोह घर में रहता। एकर से लाज शरम होइ छै, हाँ जे बेटी पुतोह रहै छै तब जे छै से घर ढुक के आबै तऽ छै। हम की जाने गेलियै आँय? हम कहलियै तऽ बेर बिहान भेलै दुनू निकलि कऽ काज कर काम काज गेल हेतै करे लए। एहन हम ससुर लगन हम की घोगतलियै, हाँ ई जे छै से सब पूरा हमरा देख माथा रहल उठा बुझाइ कामे नहीं करे है बुढ़वा के। यहाँ टन टन कथी ने बजै छी का? है। की चार चार हम बाजियन, हाँ अखनी तक अहाँ दुनू आदमी ककारा पड़ै छी घर में बैठ कऽ। राति भेलै तऽ भेलै, दिनोमे यहाँ सब लागल रहै छी। है मुंह सम्हार के बाथिन, ककहरा के नाम नहि लेथिन। आइ बेटा पुतोह के लोक ई बात कहै छै, आइ शरम नहि लागै छै ने ओकर, लाज नहि लागै छै? से यहाँ दिन नहि देखै छै कते भऽ गेलै। आँय अखनी लोक काम काज में लागतै, की करक है की नहि करक है। आ यहाँ सब जे है कबीर काने कह आ कंचुन का पड़ि रहलियै हन अंदर में। है कबीर का कंचू जे छै से तऽ आ जे पति पत्नी के दिन की आ रात की तऽ हिनका जे छै से शरम नहि लागै छै एहन एहन बात कम से कम खोखियो के खार कऽ के तऽ घर में आबे के चाही। आँय खोखी ने कहै छै अहाँ कहै हम कते बार खोखी करू? आँय ई जाउ बाड़ी में हम निकास करब तऽ खोखी करू, बीड़ी पी तब कऽ खोखी करू। ई भरि दिन खोखिया भरि राति कहैत कहैत हमरा दम्मा भऽ गेल है। आँय खोखी कऽ के आउ अपना मन से हम खोखी करै छियै। हाँ तो चुपे चापे घुस जाओ, नहीं कम से कम पर्दो हटा के देख ले कि घर में के है नहीं है कर। आ हाँ हाँ नहीं आल सीधे घर में घुस जाए। रे एतना यहाँ द्वारा हम पढ़ाई जाओ, आँय रे संस्कार तोहर चौपट भऽ जाओ। अखनी एते समय भऽ गेलै तू सब दुनू घरे में घुसल छा। हम की जाने गेलियै जे घर में है दुनू प्राणी। और ई सब के कोनो भोर आ भिनसर नहीं होय, रात नहीं होय ई सब समय की। एना किया बोलै छथिन? बेटा पुतोह के एना बोलल जाइ छै? आँय हम सब जाइए दलान पर आ ई रहथिन घर हम में। केना नहीं बाजबै? आँय केना नहीं बाजबै? चौकी एकटा यहाँ के डोली राति भरि अजमारि के राखू। आँय दिनो में सम्हार न रहै छी, बुढ़वा कतऽ चलि जेतै दोसरा दरवाजा पर। बाबूजी या तऽ बरंडा पर पटिया बिछाल रहे तऽ एहिठमा नहि बैठ सकै छथिन? ने हमरा बीड़ी के मुठ्ठा लिए के छल सिरहना में धने रही से। आवाजो तो लगा दी हाँ जे कहाँ गेलै रे मंगला हमरा बीड़ी दे। आ बैठ के यहाँ सब कटहरा पढ़ै छै। एना नहि हेतनि। बीड़ी के मुठ्ठा जे छै से अपना दलान पर जे ताखा छनि ओहिमे रखथिन आ हमरा घर में नहि रखथिन। हाँ अजमाइ कर रहूँ ओहि घर के रंज भोगू आ बुढ़वा उजड़ जाय यहाँ से। हम उजड़तै कैला? इहे पर पटिया बिछाल एहि पर सुति रह। यौ नहि सुनै कोनो चीज छियै? जे लैके होता है ई गलती जे केला जे केला आइ के बाद। सुनू ने बाबू के समझा दियौ, एना नहि हमरा नीक लागैया जे घर घुसि जाइया। हम कहि दै छियै ना आइ जे गलती केला से खेला, फिर आइ दिन के बाद खोखी खेकार कऽ के चाहे आवाज लगा के तब अंदर जइह। हाँ चलू हम खाना गलती पर। करै छियै तू सब गलती नहि करै छे। की हम गलती के लिए कथी के लिए हो? ई कतऽ के आदमी कतऽ गेल आ तू सब घरे में घुसिया छै अखन तक। कखनी चूल्हा फूकेतै कखनी खाना बनतै? हैं ई माल जाल के अखन तक जे सोन सानी गुड़ा नहि लगलै है। तऽ खाना हमही बनेबै कि ई बनेथिन जे एते हल्ला करै छथिन? आँय जाइ छै बनबै, जाइ छै अपना मन से ई बुढ़वा के पेट पतरी जरै है खाना बेगर आ अपना मन से 12 बजे या 2 बाबू बजे तू शांत रह, शांत रह, हम सब जाइ छियै खाना बनबै। चलू खाना चलू। बना के दै छियनि, एते हल्ला करथिन तऽ हम खानो नहि बनेबै। ना टाइम से काम धंधा नहीं करत ई सब आ बदली की उल्टले यहाँ का जे है हमरे डांट दबार दै है। मत पेलुआ छै रे रे छौड़ा भात पेलुआ। भैया जी हो। रे सरवा डंटा देखै छी आय मुंह में सीधा हुनाइत देबौ हा। की भेला? कहाँ जेतै रे? झाड़ा पीरे। छाड़ा फिरे जाइ छै या हो गेल जाइ छै। अब की भेला बोला ना। बचिया पर पीठी कनी ससर हमरा। पीठी ससर। जेना बुझाइया हमरा पीठ में ठंडी लागि गेल हन। कते महक महकया हो पीठी हो। आँय? कते महकया। चोपला के ढाला टमाटर खींच देबौ हम। आँय? पीठी महकै है रे, हमर देह महकै है रे। हाँ तोरे देह महकया। नहाय नहीं छहक। बाप छियौ हम। केहनो बाप छियौ त। आ नहाय किया नहीं छ? देख रे बाप रे माची कते मैल आँय? लागि गेल आदमी के। तू कहबे तब हम नहायब रे। आँय? देख रे कते मैल लागि गेल। ठंडा के मौसम है, जखने नहायब कि हमरा जे है हाथ पैर में जे है ठंडी मारि देत। ताहि दुआरे हम देह के बचेने छी भय ठंडा। एके बेर पूर्णिमा में नहेबै, बुझली कि नहि? एकटा दमकल के दमकल वाला के कही 1-1.5 घंटा चला देतै आ ओहिमे सब परिवार मिल कर नहा लेब। हमरो नूरा से मजि मजि कर नहा दीहा। अपन कल है, कल में जाके नहाबे की ना, जाके दमकल में नहेबा जाके। चप्पला किछु दे आब ठाँस दबाउ, थोपे थोपे चुमै है पानी कल में। आँय 10 हैंडी चलबै छी तब कनी जाके जे पानी भूबाक से निकलै है। ओहिमे तऽ हमरा ठंडा बड़ी जोर से ने दाबि देत रे। ओहो में गरम पानी निकले है, नहेबक तब ना। नहीं, हमरा चाही बोरिंग के पानी जे परेशन पर एके बेर धो देतै पूरा बदन के, खरकटल उटल मैल रहतै सबके धो के बहा देतै। पता नहीं केहन है भऽ गेलै हन बाबू। नहेबो ने जहिया से ठंडी एलै ओहिया से नहेबो ने केनको करे ठीक से ना, ठीक से। बाप रे मैल तते है जे हाँ। माय गए। हाँ, ठीक। हाथ गंदा भऽ गेल। हम नहीं न नम चल जबा छोड़ अरे ठीक से माजरा रे। मैल लग खाली देख ने खाली एक मन खाली मैले गिरते तते छै। यहाँ डर पर धेने है। बाप ठंडी बुझाइ है मारि देलक। और कुछ नहीं सुझाय छै तऽ देहे सुझाय छै हम। ओते मार, ओते ओते ओते। बाबू आब भऽ गेला। भऽ गेलै। हमरा भूख लागि गेल, चलो दुनू आदमी नाश्ता। चुप, थपिया देबौ खाली खा खा करबा से। रे पथिया में रखने रही चिनौती जानला। आहि रे बाप, देखियौ ओल पड़ल है। हम कहलियै ओल के तरुआ तरि कऽ देत मौगी, से देखियौ ये ओल एते पथिया में रखल है। बाबू हो मैं जे तब ओल के हम तरुआ खाब। हो बाबू आँय? तरुआ नहीं निक लागा एकरा, ओते चोखा बनाव ना ओल के। जब मारमौ चमेटा खींच कऽ के मुँह फुला देबौ। तरुआ बनबे नहि केलै चोखा तोखा मिले चल हम अपने शौक से बनाब। तरुआ भगभगा के लगे है घरा, चोखा नहीं लागते भगभगा के। अरे नींबू डाल देबे चोखा में। जल्दी देखी ना बनलौ कि नहीं नाश्ता पानी। बड़ी कैस के भूख लागल, चल नाश्ता कऽ के आबै छी। चल चल चल। हाँ, चल चल हमरो दवाई खा के है। आराम से चल। हाँ ओहिके बाद यहाँ तो फिर मालिश कऽ दी है। हाँ। हाँ चल कुछ नाश्ता पानी खो लै छी। हाँ चल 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 चल। अ आ ई ई उ उ उ। मेरा दिल न तोड़ो, ऐसे रूठ के न जाओ मेरी जान, पास में तुम आओ मेरी जान। मैं अंगूठा छा वरना ओ ना मासी जानू ना। आ आ ई उ उ उ। अखनी जे तू ओ आ ई आ उ उ करै छी तऽ बियाह होतौ तब की करबही रे? हैं? मारि डंटो से छड़ा छड़ा भरेबौ तोरा हम। तोरा बाँझमे देखबौ। पहिले के हमरा देखे दे रे। तोरा जे है हम जे है बी ए पढ़ा कऽ आ मैट्रिक में नाम लिखल यौ कि अंग्रेजी थुरझार बजबा। आँय आइ अखन तक तू अ आ में लटकल छह। कहती कनिया के आई सिखा दी तब। आय कनिया ए किया ने सिखा देलियै एकरा जे अ आ पर लटकल है। हम ए हम कपार सिखाओ, हमर तऽ अपने जे छै से दिन जरल यऽ। एते बात जानतियै तऽ घर में जे छै से हम बियाहे नहि करतियै रहे। हमर माँ बाप केहन घर में के बियाह कऽ देलकै। ई तऽ ससुर छथिन आ लागै छै केना जे दियोर रहैत हमरा पीछे पीछे हरदम रहै छथिन। आँय हिनकर जीवन तऽ जे छै से सोहारी नहि जे छै भेल छै तऽ हमरो जिंदगी चाहै छथिन सोहारिये बने के लेल आँय? आइ तऽ अहाँ की चाहै छियै की चाहै छियै जखनी जे छै से कचौड़ी नहि हैत हमर जीवन कचौड़ी नहि हैत फूलै छै तखनी जाकऽ हवा पास कऽ दै छथिन नहीं की बने हम तोर कनिया रे कुछो नहीं बजै है हट कर इधर सुनू ना हँ की ई हमरा जे बुझाय घर में हनीमून नहीं मनबे रह दुनू आदमी चले छी हुलुलुलु में हनीमून हम मनाए। नहि मनायब गो अहाँ रहू बाप लऽ कऽ हम नैहरे में हो जे छै हनीमून मनायब हम नहि रहब अहाँके घर अरे बाप ए ए ए कखनी कखनी जमी हनीमून मनावे ला रे बाप रे सुनै छियै कते टराइ लै छै ए अपने मने तू प्लान बना दै छी हमरा कहता तब न जे हम साँझ में जे कुर्ता के खींच लेती हमहूँ जा बाबू हो हमहूँ सुनियौ पैंट के ने, खींच लेब आ बुढ़बा की कहै छै जे आब ओतौ जेतै ओतौ पीछा पीछा जेतै हम नहि रहब एहन आ घर में। देखली कनिया के मन हो कि हम नहीं जेबै हनीमून मनाबे कत्तो नहीं जेते बुढ़वा चलो अपना सब बैसे छी इधर चल रे छौड़ा अपने मने काबिल नहीं बांधू बुझली जे खर्चा लगतौ से हम देबौ हाँ बुझली हाँ। गार्जियन के रहना जरूरी है ओतऽ तू ओता हुलुलुलु में जाके की करबह की करबै मुझी रे छौड़ा रे वहाँ जाके कीर्तन भजन करबै ओतऽ पूजा होतै पूजा के बाद प्रसादी आ बनतै प्रसाद हम बांटबै ओता पर हम कीर्तन भजन नहीं जाइ छै करे ला तू तो झाल बजैहा मृदंग बजैहा की बुझलह तऽ कथी करबी रे जाइ छै हनीमून मनबे हनीमून में ओतऽ गार्जियन के जरूरी नहीं है हे चुप रहू ती आँय माथा के ठीक करथी बेटा पुतोह के साथ में जाइ छथिन पूजा करे ले है ए कन्या यहाँ किया एते बात बाजि रहली हन ये अपना आप के और सुनरी समझै छी हम सुंदरी समझै छियै आँय? जखन जतऽ जतऽ बैठै छी जतऽ जाइ छी ततऽ ततऽ पीछा नहि छोड़ै छथिन आँय? पीछा नहीं छोड़ै छथिन अहूँ से सुंदर हमर कन्या रहै लेकिन भगवान के ई बात नहीं सोहेलै आ सवेर सकाल चोला उठा लेलकै ओकरा हैं तऽ माय के बारे में कहै छथिन भगवान उठा लेलकै तऽ बेटा पुतोह के बारे में एना सोचथिन आँय जे चोला उठतै हम जे छै से घोघ तारैत आबै छी घुसकैत आबै छी आ ई जे देवर भाई जे छै सटल आबै छथिन ई ससुर के अरे कैला हमरा सन के आदमी के भेटनाइ मुश्किल फेर है इधर सटल जाय। हम एकटा कमल में परिवार के निमाहि सकै छी बुझली कि नहीं बुझली हमरा यहाँ अधला बात कहै छी आइयो तऽ ई ससुर छथिन तऽ एके गो कमल में बेटा पुतोह आ ससुर मिल कऽ हम जेबै ने हिनका साथे रहै लए मोदी हम चाहै छी दूगो पैसा केना बचतै हैं आ यहाँ सब जे छहर महर कऽ रहली हन जहाँ तहाँ रुपया के जियान कऽ रहली माय के हन माय हम एक कमल में नहीं हम ई बुढ़वा साथ हमरा माथा दुखाल रहू हम नहीं रहम ई देखी। जाइ छी माथा आराम करे ले कहलियै अधला बात लगलै रहा तू सब आराम कर एती माथा के खराब कर ई छौड़ा घर में रहे लायक नहीं हौ एकरा हम बाहर भेज देबै बाबू हो हैं भौजी तऽ गेलै तऽ गेलै हाँ और भैया कथी ला घर में चल गेलै जे बात हमरा से पूछ रहली मारबे करे अखन जे बात हमरा से पूछै छै से बात ओकरा से किया ने पूछली रे जे किया गेलै घर में तो कहलियै भैया कथी ला गेलै अंदर चुपला थपिया देबौ हम कथी ले गेलै ई बात जे हमरा से पूछै छै ओकरा से किया ने पूछली रे जे किया गेलै घर में सब लड़ देखियौ, लड़ बाते लड़ बात में बिछड़ गेलियै पूछबो नहि केलियै कोन गाड़ी में जेतै हुलुलुलु हनीमून मनाबै ला पूछबे नहि केलियै एतै ना बैसल हमरा संगे समय के नहि आबि जाओ हमरा अकेले नहीं मन लागे हमहूँ आबै छियै अरे गाड़ी करबी रे बोलो के आए रे बाप एना यहाँ हम नहीं जो हम रे ओ की भेला हो ला मुंह संगे दबाई ना दुनू संगे दबाई ला हम एहि घर में नहीं रहबो मर जेबौ हम हो की भेला मर जेबौ ई दुनू घर में जुग जीत लड़काओ बुझली जखनी जखनी जाइ छी तनी से हो आ ऊ आ ऊ आ पढ़ै हौ बुझली हम नहीं जाऊ ला जल्दी लोरी हम कपार ला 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 जल्दी कपार फोड़ ला रे मारे हूँ रात के आँख के फोड़ देबौ हम हैं तू ही तो कह कपार फोड़ ला तो ला ना फोड़ ला अपन कपार पीत को सामने कहलियो तू पर से बढ़ा देला बाप फोड़ ले कपार सोफा तर कहीं के तोरा सनल बेटा रहते तो बाप के साजा मार देते तू करबे कर सकते ना घर में आब नहीं रहब हम घर में नहीं रहब आँय? आब हम ही जे छै से फैसला कऽ दै छियनि कल्हे जे छै से मर जेथिन आ कल्हे जे छै से कपार फोड़थिन हम आब नैहरा चलि जाइ छियनि आ रहथिन बाप बेटा आँय? आँय? तऽ यहाँ उल्टा नहीं यहाँ बजै छी का आँय? हम जानतियै मर्दावा तऽ एहन ससुर छै तऽ हम ने गलती आ बुढ़वा भइए गेलै ओहन तऽ हम की करियै। हे हे रे, हम कथी छी रे, कथी छी? तू हट गरी कैला बिन कहल घर में घुसि जाइ छ, पीछे पीछे लागल रहै छ। हम बजा बात पूछलियै हन, हम कहलियै तोरा जे कोन गाड़ी करबी हुल जाय ले, हाँ। ताहि दुआरे हम पूछलियै। आ एकरा जे देखलियै अथी अखनी ताक ओ रहनि ये हिनका। ओ पढ़ै हे हूँ करै छथिन से अखनी ताक छलनि हिनका गाड़ी के पूछे के, बा बेटा बाहर निकलतनि तऽ नहि पूछ लेथिन रहे? आँय? जखनी तखनी ई होइ है जोर खेला के समय, आँय? कोनो चीज के समय होइ है। सुनै छियै एगो एखन तक खाना नहि बनल हन, पीना नहि बनल हन। बड़ी केस के केना भूख लागल बनतै है। आँय? तू पीछे पीछे लागल जेबा तऽ खाना केना बनतै? इच्छा नहीं स्कूल अच्छा। लगे लगे तक यार। तोरा न कह भाई स्कूल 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 ले चल बस रोटी खा स्कूल करैत हम रहथिन। बसिया रोटी नहीं खा, पेट खराब हो जाए। हम नहीं रहम, आप जे छै से अपन रहू बाप आ बेटा आ सब मिल कर रहू, बच्चा समझा खसुआ ली, जे छै समझा से। ली। कहाँ जाइ छियै? नहीं रहम, हम अपन जाइ छियै अपना माय लगन। कहाँ जेबै, की करबै? आ बूढ़ पुरान भऽ गेलै बुढ़वा तऽ ओनाहिते बोलैत रहै करैत रहै। यो बुढ़वा बोलैत रहै छै, ई हमर ससुर छियै तऽ दियोर नहि तऽ हमरा पीछा पीछा नहि छोड़ैया। आँय? बिल्कुल नहीं जा भौजी। नहीं चुपचाप जा। रहू। चुपचाप रहिए। अच्छा बना बात नहीं मानू हमरा ला। रे बाजार खसुआ रो तू बिचले, हम नहीं रहब या। बाप रे बाप, हमरा भौजी, घर में आप ई चलि की गेलै। करल से नहीं जाए। अब भौजी चैन से चलि रह, गेलै। चैन से रह तू। आय चैन से रह। की भेलौ रे, की भेलौ? तोरा हमर सुख देखल नहीं जाइ हा कि बर्दाश्त नहीं होय हमर सुख देख के? बुझियौ रे, एते उमर भऽ गेल हम केना रहै छी तैयो? आँय, तहिना तू रह, बुझला? जहिना हम सादा सोहारी खाइ छी तहिना तू खो, बुझला? समय केहुना कटि जाइ है। तोहर कपार में आलुआ घसल तऽ कि हम अपनो कपार में आलुआ घसि लू? आँय, तोहर जिंदगी बतर तऽ अपनो जिंदगी बतर कऽ लू। बुझी रे छौरा, हम की कहिया, सही तो कहया भैया। एकर बहुआ दूगो बात कहि दै है, इहो छना उल्टा लो बात कहि दै है। तोर चाहिले हावन। फेर हाँ। नहीं, तू एकरा दिसन संगे हमरा दिसन से। कते सुंदर भौजी छल, कते रह नीक तू लागे फैल से। छल। हमहूँ जाइ छी अब कनिया के पीछे पीछे। रह तू फैल से घर में, आब जहिया घर में तो ओतऽ जहिया ओतऽ जाय बना के भैया कऽ हमहूँ खइहे। जाब तोरा साथ में, हमहूँ जाब तोरा साथ में। आब अहाँ सब कहियौ कि हम कोना बेजा बात कहलियै? आँय, बेसन एलहुँ झाड़ा फिर के घर में गेलियै बीड़ी खोजे, देखलियै ओतऽ चमुक नहि सटल रहै, दुनू जोर खेलाइत रहलै, बुझलियै? ओतऽ से भागल भागल हम गेलियै चूल्हा लग जे खाना होतै बनल खा लेबै, आ ओतऽ पर दुनू पढ़ैत रहै अ आ इ ओ ओ ओ, बुझलियै? ओतऽ से भागल भागल फेर एहि पटिया बना कऽ बैसली। तकर बाद गेलियै पूछे ला, रे छौड़ा कोन गाड़ी करबिही रे? आँय, आ से देखलियै कि देख कऽ हमरा सिटी पिटी गुम भऽ गेल, बुझलहुँ? आ ओहि दुआरे कहलियै तऽ दुनू छोड़ि कऽ हमरा भागि गेलै। आब अहीं कहियौ कि कोनो हम बेजा बात कहि देलियै? हायो जाय कत छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन, हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।